पूरा चाइनीज कोबी बुझा रहल छै। ए शंकर, इमहर सुन। हाँ। भऽ गेलै सब तैयार? हाँ। अरे गोवा से पादू साहब के फोन आयल छलै हन, 10 कंटेनर कोबी भेजै के छै ओतऽ। फटाफट तैयार कर, जो ओकर ऑर्डर तैयार कर। चाइनीज कोबी कहाँ से आबि गेलै एहिमे? बढ़िया जकाँ बना ने रे। ई की बना देलियन कोबी के? आय। ए इमहर सुन। की भेल? की की चाही? ओ मोन काम नहि लागै छौ तोरा कनिको? अरे माँ के तबियत खराब छै और छुट्टी चाही। माँ आ के पैसा। माँ के तबियत खराब छौ? हाँ। अच्छा, लाइन पर रुक कनि एक मिनट। हेलो, हाँ सर, कतेक चाही कोबी? अच्छा, 50 किलो। ए 50 किलो कोबी पैक कर। अच्छा हाँ, लाइन पर रुक, कनि घरवाली से बता लै छी। हेलो, की बनाबै छी? अच्छा, अंडा करी बनाबै छी की? चल ठीक छै, हम टाइम पर आबि जायब, अहाँ टेंशन नहि लिअ। अहाँ नहि आयब तऽ अहाँ खा लेब, लेट भऽ जेतै कनि। ठीक ठीक, लाइन पर रुकू। प्रणाम यौ कचरा से। बैठो। हाँ तऽ की गिरहत सर? पैसा। पाइ चाही? हाँ, छुट्टी गिरहत। एक मिनट। हेलो, पैसा चाही की? अच्छा, अरे सर अहाँके कोबी चाही। ठीक छै, ठीक छै, ठीक। आ सुनू ने, ओ कहलहुँ कि जे हमरा 50,000 अर्जेंटली ब्याज पर चाही। हमरा बहिनके शादी है, चचेरी बहिनके शादी है, तऽ हम लौटा देब, अगला महीना ब्याज समेत लौटा देब पहिले हम। ठीक से बैठू, बैठ। माँ के शादी छै? तऽ मायके ककरो शादी होइ छै? मालिक, गिरहत, हमर माँ के तबियत खराब। एक मिनट, एक छुट्टी और मिनट। पैसा। हेलो, अरे माँ के तबियत खराब छै तऽ अच्छा, खाना बनाबै छै ने? अच्छा अच्छा, हाँ, नहि नहि, गलती भऽ गेलै। चलू चलू। हाँ, ए यार, एते फोन आबै छै। हाँ। पैसा, छुट्टी आ पैसा। बहिन के मालिक। बियाह छै। मालिक, माँ के तबियत खराब छै, हॉस्पिटल में छै। अरे हमरा चचेरी बहिन के बियाह छै आ बियाह के लेल हमरा ए, सुन, सुन, एक मिनट। हेलो, माँ हॉस्पिटल में बियाह छै की? मालिक। हाथ ठूस देबो गोभी मुंह में रही। अच्छा अच्छा, अहाँके तऽ कोबीके ऑर्डर दे दूगो यार, स्टाफ ने परेशान कऽ के रखने यऽ। हाँ तऽ की तो मालिक, हमर माँ के तबियत खराब छै, पैसा दियौ ने। माँ के तबियत खराब? हाँ। पैसा चाही? आ छुट्टी। छुट्टियो चाही ने? हाँ। एक मिनट रुक एक मिनट। हेलो, बहिन के बियाह छै, उम्हरे खा लेबै। अच्छा, नहि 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 नहि, अच्छा अहाँके लागि गेल। चलू चलू। अच्छा, बना लेलियै ने? अरे अखन सुनू सुनू, अखन हमरा बहिन के शादी तय करे के छै, ओहि लेल हम अहाँके 50,000 रुपया मांगे लए एलहुँ। नहि तऽ उएह तऽ हमहूँ कहै छियै यार, पाइ दऽ रहल छियै ने। चलू एतऽ बैस। बिहार। ठीक से। हाँ। पैसा दिअ ने आ छुट्टी। हमरा की करबै? अरे यार सेठ के। हेलो, हाँ, छुट्टी चाही? गिरहत, अरे, हमरा अरे, छुट्टी अहाँके ऑर्डर चाही। छै, गलती भऽ गेल, गलती भऽ गेल सर, एखन हम पैक करवा रहल छी। गिरहत। अच्छा, छुट्टी तोरा चाही? छुट्टी और पैसा। छुट्टी तोरा चाही ने? और पैसा। तोहर माँ के बियाह छै हॉस्पिटल में। यार परेशान परेशान कऽ देलन तू सब। अरे एक मिनट, एक मिनट लाइन पर। तू सब कौन ने? हेलो, हाँ, अरे माँ के तबियत खराब छै हॉस्पिटल में। अच्छा तू यार धुर, तू नामो बजायल कर ने एक बेर, नामो तऽ बता दे के छै नहि छै। अच्छा, खाना बनि गेलै? चल हम आबै छियै, टेंशन नहि ले, हम घर पहुँच जेबै, हम आबि कऽ खेबै। मालिक। अच्छा, टमाटर नहि छै? अच्छा, लऽ अइहें, बौआ केहन लऽ अयतै। हाँ, ये हम खेतेमे छियै, खेतेमे छियै हम। हाँ, अरे ठीक से बाजि ने, तोरा बहिन के बियाह छौ, पाइ दऽ रहल छियौ ने। मालिक, हमर माँ के तबियत हमरा खराब छै, बहिन के बियाह छुट्टी छै पैसा। आ हम 50,000 रुपया मांगे पहिले लगियै। पहिले मालिक, इम्हर- हमरा इम्हर। जल्दी। तोरा बहिन के बियाह छौ? हाँ। तोरा माँ के बियाह? मालिक, तबियत खराब छै। अरे मालिक। चैन से बैठ ना, दिमाग खराब केने छै। पाइ चाही ना? पाइ देबो ने। हाँ, छुट्टी। हाँ, चल एक मिनट, कनि कस्टमर के फाइनल, फेरो लाइन पर छै। हेलो, हाँ, अच्छा तो हाँ, हमारे माँ का तबीयत खराब है, हम नहीं आएंगे। नहीं नहीं, हमारे माँ का नहीं खराब है यार, हम पागल हो जाएंगे, हमारे माँ का तबीयत खराब नहीं। भाई बैठो यार, तुम बैठो। अच्छा तुमको नहीं बोल रहे हैं भाई, तुमको नहीं बोल रहे, सुबह से परेशान हो। अच्छा ठीक। ये रीतिया तोरा चैन नहीं होइ छौ, हो ना अपन तू, हम एबै ना। अच्छा हाँ, तो तोहर माँ के तबीयत खराब छै। मालिक हमरा माँ के तबियत खराब छै। हे भगवान, एकरा माँ के तबियत खराब छै, हमरा बहिन के शादी करवा के छी, ताहि दुआरे 50,000 रुपया मांगि रहल छौ। नहीं देबही तऽ साला गोभी हम मुँह में ठुसि देबो। दै के छौ से बात, नहीं दै के छौ से बात, ब्याज नहीं दै छौ की तोरा हम? हैं? तोहर बहिन के बियाह छै, हाँ एकर माँ के तबियत खराब। हाँ एक मिनट रुक जाओ, अब हम समझ गेलिए। हाँ हेलो, ब्याज पर पैसा चाही की? रे हमरा चाही ब्याज अरे रे पर रे रे पैसा। यार रे, फोन से परेशान भल तते। मालिक हमरा पैसा दे, पैसा माँ के चाही। तबियत जल्दी जबाक छै, डॉक्टर टाइम देलकै पैसा जमा माँ के करे। हॉस्पिटल में बियाह छै, तबियत खराब छै मालिक। है पागल भऽ गेल। तोहर माँ के हॉस्पिटल में बियाह छौ। हमरा बहिन के घर में बियाह छै, ओकरा माय के हॉस्पिटल में भर्ती छै इलाज करबै लए, ई पैसा चल भाग, पाइ ले ले ले, भाग। चल भाग, चल, पैसा चाही तोरा। बहिन के हॉस्पिटल में बियाह, चल फोन रख। परेशान करके रख दिया है। ए काम सही से कर, नहीं तोरो नहीं करे के छौ तो भाग घर तो। ककरो माय के बियाह रहै छै, ककरो बहिन के श्राद्ध रहै छै, बहिन पाइ लै लए ऐसे पहुँच जाइ छै, कथी समझ नहि छै। ए ठीक से काम कर। कहीं के शाम तक काज नहीं फाइनल भेलो ना तऽ आइ भगा देबो सीधा, कोनो पाइ नहि देबो। माँ के, अरे माँ के केना, अच्छा माँ के बियाह छलै, साला हमहूँ कन्फ्यूज हो जाइ छियै। हे भगवान, चल हम घर जाइ छी, चल। हेलो, माँ के बियाह नहीं, हम आबि रहल छी, घरे आबि रहल।